देखू मसाला भुना गेलै। ई सब हम राखि दै छी। घिउरामे अहाँके पानि छूटि गेलै। हेलो साथी सब, नमस्ते। केना छी अहाँ सब? सुगरानी के सिस्टर एंड ब्रदर वर्ल्ड में अहाँ सबके स्वागत हबो। देखू फेर से एगो न्यू ब्लॉग लगा आयल छी कि आइ हम कथी सब बनाबऽ जा रहल छी कि से अहाँ सबके देखब छी। अहाँ सब पूरा ब्लॉग में बनल रहू। देखू देखू या है ई घिउरा हबो, दूटा घिउरा है, तीनटा आलू है, दूगो प्याज है आ रमझिमनी या हबो। एक सबके मिक्स अहाँ के सब्जी बनाए। देखू या खटाई है, खटाई के अलगे से सब्जी बनाबे, लेकिन चारिटा खटाई एहिमे राखि कऽ तब एकर सब्जी सरसों के मसाला डालि कऽ एहिके बनाबे आइ के दिन में। देखू या भिंडी काटि लेलियै, प्याज काटि लेलियै, घिरा काटि लेलियै, आलू काटि लेलियै। कढ़ाई देखू कढ़ाई में तेल धऽ देलियै, तेल गरम भऽ गेल। भिंडी के भूजि रहल छी कि देखू भुना रहल है, हल्का रू भुना। या सरसों है, एगो गाँठ लहसुन हब, एकरा सबके पीस कऽ सब्जी में धरब। भिंडी हमर भुना गेल, आब घिउरा हम धरब। देखू घिउरो भुनि रहल छी, घिउरा भुना गेल। आब तेल धऽ देली, ओहिमे पचफोरना धऽ देली आ प्याज धऽ देली। घिउरा भिंडी भुना गेल हव, आ प्याजो देखू ब्राउन कलर भऽ गेल है। आब आलू धऽ देबै, ओही साथे भुनतै अहाँके। झाँपि दै छी कि या सरसों मसाला, धनिया पाउडर, अब धनिया पाउडर हब, हल्दी पाउडर हब, मिर्चा पाउडर हब, एकरा सबके धरब। गरम मसाला नहि धरब, हमरा गरम मसाला नहि पसन्द पड़ै। आ एहिमे खटाइ धऽ कऽ सेहो बनायब। अहाँ सब पूरा बनल रहू ब्लॉगमे। देखू मसाला सेहो राखि रहल छी कि भुना गेल है आलू। नमक सेहो राखि देलियै। ई मसाला आरो भुनाइत, मसाला भुना जाइए, झाँपि दै छियै, तब ओ सब धरब सब्जी सब। देखू मसाला हमर भुना गेल, भऽ गेल है। एहिमे मिक्स वाला सब्जी भुनने छी से आब राखब। देखू ई राखि देलियै। कते सुन्दर कलर आयल हबा, बहुत खाय में टेस्टियो लगे है। झाँपि दै छी कि हल्का भुनाय लागी। देखू खटाई के कनिका रस देलियै, आरो रस खटाई वाला एहिमे राखब। आ एहिमे चारिटा खटाई सेहो राखब, बहुत टेस्टी लगै छै। एक बाजी अहूँ सब घिउरा भिंडी आलू प्याज आ खटाई राखि कऽ सरसों के मसाला राखि कऽ सब्जी जरूर बनायब, बहुत टेस्टी लागत। हमसब तऽ बनबै छी, हमरा बहुत बढ़िआँ लगैत रहै मिक्स वाला सब्जी। अहूँ सब एक बार जरूर बना कऽ खायब। अहाँ सबके अच्छा लागल तऽ लाइक कऽ दू, कमेंटमे जरूर लिखब जे केहन लागल। पूरा वीडियो देखू आ तब कमेंटमे लिखब। आ जेना छै से चैनलके सब्सक्राइब कऽ दू। देखू हमर सब्जियो लगचिया गेल है, एक रत्ती आरो है, ढाकि देलियै। देखू आब हमर सब्जी भऽ गेल हबऽ। ओ जीर मरीचके पाउडर रखै छी कि दुनू हम भुनि कऽ आ बुकि कऽ रहै छी कि रखने। सब्जी भऽ गेल, सब्जीमे राखि देलियै, आब कथहु नहि राखब। हमर सब्जी तैयार भऽ गेलै। अहाँ सब खायब तऽ जल्दीसँ अबै जाइ जाउ आ खाइ जाइ जाउ, बहुत टेस्टी है। ओते बढ़िआँ नहि लगैत हो देखऽमे तऽ ताहि दुआरे माइंड नहि करब अहाँ सब। कैला तऽ एक हाथे कैमरा पकड़ै छी, एक हाथे अथी करै छी, ताहि दुआरे ओते हमरा सुविधा नहि हबऽ, ताहि दुआरे केहुना कऽ बनबै छी। अहाँ सब पूरा देखब। देखू कते सुन्दर लागि रहल हबऽ, कोनो मिलावट नहि है, पूरा शुद्ध सब्जी बनेलियै। या खटाइके सब्जी सेहो हबऽ, खटाइ जे देखेने छलियै से सरसोके मसाला धऽ कऽ बनेलियै, एते खटाइके सब्जी बनेलियै। खटाइके सब्जी चावल जोड़े बहुत टेस्टी लगै छै खाइमे। ऑफिस जा रहल छथिन, अहाँके खाना उना खा कऽ। वर्षा पड़ि रहल है ताहि दुआरे रखै छी कि ज्यादा लम्बा भऽ जायत वीडियो।